राशि जनक विश्वविद्यालय के पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक सब प्रशासन आ लेखा शाखा में तालाबंदी क देने छै। अपना सभक मांग संबोधन नहि केने कहैत पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक सब रविदिन विश्वविद्यालय के पदाधिकारी तथा विज्ञ के पुतला दहन करैत प्रशासन आ लेखा शाखा में तालाबंदी केलक अछि। ओ सब कार्यवाहक उपकुलपति प्राध्यापक डाक्टर शैलेन्द्र मल्लिक, रजिस्ट्रार प्राध्यापक जुगेश्वर शाह आ विज्ञ प्राध्यापक डाक्टर देवराज अधिकारी के पुतला दहन केने छै। एहि क्रम में ओ सब विषयगत शिक्षक करार व्यवस्थापन संबंधी कार्यवृद्धि सेहो जरौलक अछि। बीतल जेठ 18 गते विश्वविद्यालय केने 4 बुंदा के समझौता कार्यान्वयन नहि क क उल्टे अपना सबके अस्तित्व मेटाबऽ कार्यविधि आनने कहैत ओ सब उपराग केलक अछि। साल 2 महिना 18 गते विश्वविद्यालयसँग हामी पेपर कोर्स कन्ट्र्याक्ट शिक्षकहरूको 4 बुँदे सहमति भएको थियो। सोको कार्यान्वयन गर्नुको सट्टा विश्वविद्यालयका पदाधिकारीहरू भिसी प्राचार्य डाक्टर शैलेन्द्र नारायण मल्लिक तथा रजिस्ट्रार जुगेश्वर शाहजीले काठमाडौँका केही गण्यमान्य व्यक्तिहरूलाई आफ्नो पद जोगाउनको लागि हाम्रो बारेमा अर्को प्रतिवेदन निकाल्न सार्वजनिक गर्नको निम्ति मोटो रकम दिएर चलखेल गरेर हाम्रो पेपर कोर्स कन्ट्र्याक्टको अस्तित्व मेटाउनको लागि नयाँ प्रतिवेदन सार्वजनिक गर्नुभयो। सो प्रतिवेदनको विरोध स्वरूप सार्वजनिक गरिसकेपछि विरोध स्वरूप सो प्रतिवेदन आज जलाउँदै निज भिसी रजिस्ट्रार र प्रतिवेदन बनाउने विज्ञ प्राचार्य डाक्टर देवराज अधिकारीको पनि हामीले आज पुतला दहन गर्दै विश्वविद्यालयको प्रशासन शाखा र लेखा शाखामा आज हामीले तालाबन्दी पुनः गरेका छौँ। विश्वविद्यालय के स्थापना काल से पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक के रूप में कार्यरत रहलो पर करार में नियुक्ति नहीं केने ओकर सबके उपराग रहल छै। एहिसँ पहिने भादो 1 गते ओ सब उपकुलपति मल्लिक आ रजिस्ट्रार शाह के कार्यकक्ष में तालाबंदी क देने छल। ओ सब बीतल वर्ष में विश्वविद्यालय आ अपना सब बीच भेल 4 बुंदा के सहमति कार्यान्वयन के मांग करैत आयल छै। ओ सब पूर्णकालीन शिक्षक व्यवस्थापनक लेल स्थायी, अस्थायी वा करारक प्रक्रिया आगाँ बढ़ाओल जेबाक, कम अवधि के शिक्षक व्यवस्थापनक लेल करार प्रक्रिया द्वारा व्यवस्थापन करऽ आवश्यक कार्य कयल जेबाक, वर्तमान पेपर कॉन्ट्रैक्ट व्यवस्था के नियम अनुसार यथाशीघ्र पुनरावलोकन कयल जेबाक आ पेपर कॉन्ट्रैक्ट शिक्षक के सेवा प्रवेश करऽ एक बेर के लेल उमेरक हदबंदी हटाओल जेबाक मांग समेत केने छै। शिक्षक सब करीब 1.5 वर्ष चरणबद्ध आंदोलन करैत आयल छै। विश्वविद्यालय में अखन 38 गोटे पेपर कोर्स कॉन्ट्रैक्ट शिक्षक रहल छै। ओ सब 2078 साल बैसाख 10 गते से चरणबद्ध आंदोलन करैत आबि रहल।